और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। देखै छी कनिका देर आरो इंतजार कऽ लै छियै आ तब नहि अयती ने तऽ बड़की मामीके अगना चलि जेबै घूमेके लागी। कनिया, कनिया। हाँ। कनिया आबऽ ना। हाँ मामा, बस तीन न ले तो कुर्सी। ओकरा लग गेल छलखिन मामा तऽ कथी कहलकनि, कथी जवाब देलकै? मुँह से बात माने वाला है कि नहि? तू सब जे कहै छलह हम ओहि बात पर विश्वास नहि करै छलियै, लेकिन आइ हम अपन नजर से देख लेलियै और कान से सुनि लेलियै कि ओ कोन टाइप के आदमी है। कहाँ तू सब छह, कहाँ उ सब है, तोरा में ओकरा में तो आकाश पताल के फर्क है। उ सब बात से नहीं समझे वाला है। तऽ मामा एहि समस्या के हल केना होतै? समस्या के हल होते, उ एकेटा दिमाग में रट लगौने है जे हम ओकरा सबके एक धूर नहीं देबै, लेकिन उ हमरा नहीं चिन्हलकै कि हम कोन टाइप के आदमी छियै। हम जे चाहबै ने तो ओकरे एको धूर नहीं देबै आ भिखमंगनी बना के गाँव से भगा देबै। मामा से केना होतै? ओहो तऽ बम बम से बियाह केने है ना, जते अधिकार हमरा है संपत्ति में ओते अधिकार फ्रूटियो के है। हम ओकर हक हिस्सा नहीं मारऽ चाहै छियै, बस हमर जते उचित बनतै हमर दऽ दिअ, भऽ गेलै। देखा कनिया, तोहर सोच कते निमन है आ उ छुलासन के सोच केहन खराब है, उ बात नहीं बुझ दे ओना। तू एना कर, कोनो बढ़िया वकील ल जा आ ओकरा से से विचार ले कि ओकरा बता दिह कि एना एना मैटर है, हम केना करबै तऽ हमरा ओहिमे से हिस्सा मिलतै। ई चीज तू पहिले कर, तकर बाद हम तऽ ठीके छी। मामा हम एगो मर महिला भऽ कऽ कोन वकील लग जेबै, कोन वकील ठीक छै नहि छै से बात हम केना जानबै? एकरे आरके तऽ बेसी सोच पर भी छै, तऽ देखथिन ने अच्छा वकील हेतै तऽ ओकरेसँ बात करथिन। ठीक है, तोरो कहना सही है, तऽ हम जाइ छियै। है वकील हमरा जान पहचान के दू चारि गो है। हाँ है, एकदम है। तऽ बात करथिन ने उएह वकील साहबसँ। जाइ छी हम बात कऽ कऽ आ केना की ओ कहै है ने ओ तरीका तोरा हम बता देबो। होतै मामा, चाय बना दै छी मामा। ठीक है, बनाबो। बस बता, देख बम बम के नसीब केहन खराब है, एतेक नीक कनिया के ई छोड़ि कऽ ई केहन कुलक्ष्मी संगे ई शादी करलकै। एक रत्ती ममिया ससुर हम छलियै, कोनो वैल्यूए नहि केलक हमरा। ओकरा बहुत ज्यादा घमंड भऽ गेलै ने, ओकर घमंड तुरते तोड़ि देबै आ ओकर घमंड तोड़ैके लेल इएह तरीका बहुत बढ़िआँ है। मेरी मोहब्बत तेरी जवानी बन के रहेगी कोई कहानी, दिल जाने दिल भर जानी। ओ मामा आयल रहल हमर घर से उ मौगी एक ठोप न ओकरा लाज लगलै कि मामा के एक लोटा पानी दे दै छियै। हैं गे गे बरकर में गे हमरा मामा के इज्जत न कैले तू, तोहर खाय दान देबू, खाय फेंक देलियो सार बोरा तोरा ढौआ के दारू पी लेली बाहर मर। आ तोरा से आब हम डरबो बहनो लगबो, कहबे काहे खाय तो कभी खेत में छीट देलियो, छीट देलियो खेत में जो देख लिया धान में। आइ जे मौगी उल्टा बोल देलकी हमरा रे, कह देलकी ना सार बेटी के मुर्गा जी का डायना पकड़ के फरफराहू न देबी, फरफराहू न देबो, यानी दम तोड़ देबी सो जाए प्राण न घीच लेली देह में से। आइ कनी बोल हमरा लग। देखै छी कोर फुट्टा के एना ककरे चटे अभिया आ से मरि गेलै कि पजरि गेलै ओनिए, कि अपन मामा जने ने चलि गेलै। मामा तामा और जने गेल हेतै ने तकर मामो के झोंटिएबै, एकरो झोंटिएबै कोर फुट्टा के। केहने तो भगवान कृपासँ पैसाके व्यवस्था भऽ गेलै। जाइ छी इनरजीत बौआके ढौआ दऽ देबै आ कहबै कि जल्दी जाकऽ बैंकमे लगा दू जे ओकरो काम लागि जेतै पैसाके। गै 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 सतुन रुकता, मामा तोहर साई हौ से हमरा घरे छली भेजने आगे धोछियाही। गै मुंह चुप कर ले, बुझली कि ना? मामा के बारे में एक शब्द नहीं बाज। मामा के हतो? ममिया ससुर हतो, तकरा बारे में तू एहन लालछन लगाबै छी, तोरा नरको में बास होता है? तोरा जते छोट छी ओते तू कपार चढ़े के कोशिश करै छी। गै अपने आप के तू कथी समझै छी? हम बड़ होशियार छी, हम बड़ बुझनुक छी, ताहि दुआरे पठौने छलियै मामा के से फाँट मंगा दऽ गऽ। कतबो बाप बाप डिरियाबी ने तऽ फ्रूटी से अधो नहि देबो फाँक। देखी तोरा जे सोचे के हो ना सोच ले, जे करे के हो कर ले। कानूनी हिसाब से बम बम का पहिलकुबा घर वाली हम छियै, हमरा सबसे बेसी हिस्सा मिलते तोरा ने। आ तू जे छल करके बम बम से संपत्ति हड़पाना छी आ कुंडली मार के बैठल छी ना, सबटा संपत्ति के छीन लेबो, ओहिमे हमरो हक है आ हिस्सा है। ए तू से सपना देखै छी से फ्रूटी से जमा हम धन दौलत छीन लेब घर घरारी? हाँ, हमर हक छौ संपत्ति पर, तोहर हक नहीं हो। तू कतऽ से उड़ाड़ के एली, भाई के परा के एली से बुझै छी? उनटे हमरा पागल बना के घर से बाहर कर देलही हैं। अखनी हमरा घर बना के दुख दै छी, तकलीफ दै छी। छोड़ दे हमरे सन इंसान सुन ने जे तोरा छोड़ दै छौ, नहीं तऽ राख पर टांग धऽ के चीर देबो। छे पपिया ही तो घर से नहीं निकलबे, पागल नहीं बनबे। हमरा जका लक्ष्मीनिया रहता तब ना घर में रहता कुंडी मार के। बाप रे तू तो तेहन लक्ष्मीनिया छी ना जब बम बम का वंश का अगाड़ी बढ़ा देली, जन्मा का ढेरी कर देने छी, उडूस लेखा बच्चा सब खदमत खदमत करे हो, तेहन लक्ष्मीनिया छे। गई सौतीन गई एक रति शरम ने होय है गे, सिया तक की की ने तोरा साथे केलको, झोंटा पकड़ के मारलको, गर्दन पर हाथ दाबि के घर से भगा देलको। आ तोब कोन मुंह लऽ के बजै छी गई से हम एहि घर में जायब आ फाट हिस्सा लेब गे निर्लजिया? गे निर्लजिया लाज तऽ तोरा नहीं हो जे हमर नेरल हाथू के ला चाट आ उनटे हमरा कहै छै। आ एना जे रंग रंग के घर वाला के दशा करै छी ना, तोरा तऽ नरको में नहीं बाँचतौ, तोरा तऽ पिलुआ फरतौ गई धोचियाई। हाँ हाँ हमरा नरके में बास हेतै ओला हमरा मतलब ने। अभी तऽ शौख मज करै छी ने, घूमै फिरै छी ने, तोरा जकाँ दोसरे के घरे घरे नहीं जाइ छी छिछेले। कनी तू दे तऽ कनी तू दे, आ जाइ छै लेबर आर में काम करे लाज नहि गे निर्लजिया? गे हम तऽ रोग तोड़ के लेबर कुली में काम करै छियै आ सही रास्ता पर छियै, तोरा जकाँ नहीं खराब रास्ता इस्तेमाल कऽ लेने छै, अथी कऽ लेने छै, चलै छियै बुझली कि नहीं? मर्जात से खाइ छियै, शान से खाइ छियै, हमरो तरफ कोई उंगली बतेतै तोरा जकाँ? अखन टोला में चलिस तऽ केना सब थू थू करै छौ, हमरो करतै? हैं गई बेईमानवी नहीं, तोरा जकाँ केकरो हक हिस्सा छीनना चाहे हक हिस्सा मार लेना छियै। गई सौतीन बेईमान है तो तोहर बाप तोहर भाई तोहर काका नाना, हम कले रह बेईमान में, हम अपन घर वाला के हिस्सा ले ली तोहर घर वाला के हिस्सा लड़के जे छले रिंगी बिनी से भेले पदमिनी, भै बाप के तऽ खा लके जुड़े नहीं छलो, दोसरे के अंगना से लाबै छलो बसिया भात मांगि के आ सब प्राणी तब चटै छला। तू देखे जाइ छल गई सौतीन तोरे घर में नहीं जुड़े करल बा बेटी तऽ बाप जिंदगी में संपत्ति के आंख देखना नहीं छी न पैसा कौड़ी के आंख देखना छी, तऽ छल के संपत्ति हर पाबे करबी ने। गई सौतीन पहिले तऽ कलाल गा के ने बजै छली हमरा ला, आब कोन यारबा कोन भतरा सिखा देलको गई धोथिया ही। अबरी तू सही बात कहली, पहिले हम कल्ला नहीं अलगाबै छलियै, आब हम एहन बदल गेलै तोरा सबके कारण से जे तोरा कल्ला पर मसाला धऽ के पीस देबो। हम तोरा पीस देबो कथी करबे, खून कऽ देबी गई सौतीन धोथिया ही नहीं तन। देखै छ कहने छलियै छोड़ा के ढेंग उठा के लऽ जाइ लए तऽ नहि लगलै, लऽ जेतै कथी दारू पी के तऽ रहै ओनाहिते टाँटि आ ये सड़ि जेतै तऽ बढ़िआँ होतै। पता नहि एकरा सबके दिमागमे की है की नहि, कथी सोचै है कथी करै है, थाहे नहि लगैए हमरा। सब एके रङ्गके भऽ गेलै, थाहे नहि लगैए। बौआ दुलारी, ये बौआ दुलारी। हाँ मामा एनी आ। आबै छौ मामा। कथी करै छलियै भेजनी के? खाना के ओरियान करै छलियै, तू एम्हर कतऽ गेल छलऽ? हम कनी गेल छलियै बम बम के बड़की कनिया नहि है, हाँ ओकरे भेंट करऽ गेल छलियै। नहि कुछो भेलैया, वएह देखै ने छी तोहर भैया जे हो बम बम केहन हाँ। पागल है, सबटा संपत्ति है छोटकी के नाम पर कऽ देने। आय आय पूरा संपत्ति छोटकी भौजी के नाम पर धऽ देने है। टोटल संपत्ति धूर धूर के सबटा ओकरा नाम पर लिख देने कि एहि संपत्ति में बड़की कनिया के अधिकार नहीं बने है, वएह के सिलसिला में बात करऽ गेल छलियै। आय हो मामा बम बम भैया केहन पागल है, पूरा धन संपत्ति केना छोटकी भौजी के नाम पर लिख देलकै या। बम बम तऽ अपने एक नंबर के तेज तरार आदमी छलियै, लेकिन ओकरा केलकै कथी, ओ छल कऽ कऽ बुझलियै, हाँ छल कऽ कऽ ओकरा से लिखा लेलकै या। बम बम जे से ओकरा झांसा में आबि कऽ लिख देलकै या, आब बेचारा पछता रहल है। भने होइ छै बम बम भैया के साथे ना अच्छा होइ है, जहिया बियाह के कहलै जे जे कहै फ्रूटी भौजी एकरे बात पर कूदै आ एकरे खातिर बिजली भौजी के निकालि देलकै घर से बाहर। ई गप सब हम बुझनहु नहि छलियै। उ तऽ संजोग बुझी कि जतबे तोरा उ सब भगा देलकौ घर से आ हम तोरा मिल गेल, तू अयले तऽ वही बहाने से हम ओतऽ गेली तऽ सारा गप हम बुझलियै यऽ। लेकिन ठीक है, बम बम ओकरा लिख देलकै ने, लेकिन हम अखन जिंदा छी, कोनो भी कीमत पर अन्याय हम नहि हुअ देबै आ बड़की कन्याके ओकर अधिकार दियाइए के हम छोड़बै। तऽ तू कथी करबह हे मामा? तोरा गोर लगै छौ, केहनो कऽ के ने बिजली भौजीके हक हिस्सा दिला दह, कैला कि एकरा साथ बहुते बुरा कयने छै आ बहुते अन्याय कयने छै बिजली भौजीके साथ। ये भगिनी, ई गप तू कहबही तब हम बुझबै। हम ओ इंसान छी कि जे सच्चाइ पर रहै ने ओकर हम सङ्ग दै छी, जे अन्याय करै तकर हम विरोध करै छियै, चाहे ओ हमर बाल बच्चा किएक नहि होइ। अन्याय करैवलाके हम नहि छोड़ै छियै, हम न्यायके पाछाँ हर वक्त रहै छी। मामा ई बात सब छोड़ा, तू थाकि गेल होबे, चल चाय बना दे छबा। ठीक है, बना जल्दी। आबा ने माथो तऽ। हमरा दुखाइया। सौतिनके मन केना भेल है से कखन फाँट ललू, फाँट लेला तऽ श्यामता लगले रहि जेतै आ नहि देबै हम, तेहन छियै, माथा खराब कऽ देलक सौतिन। नहि तऽ आँय एहि जकला एना पड़ल है? आँय कथी ले छै एना पड़ल ये? जा खाय दे, छटा गेल धान पर बच गेल। ये उठ तऽ तू छटा ना गेल खाय छिटा गेलै तऽ धान बच गेल। जा दारू पीने छियै ये अहाँ? चल कोई फुटा नहीं तो खाद कतऽ खाद? हाँ तो दारू कथी के पीले लकवा वाला? एगो दोसरा ले भेट गेल। कोई फुटा तू हमरा ला झूठ बजै छी, तू खाइ छिट के आयल छी खेत में? छिट देलियौ सब। तो चल तो हमरा देखबे खेत में। कथी खाइत? पागल छै सार के बैठे, तोरा दिमाग न बुद्धि न काम करते? छिटल खाय देख लेबे तो ओ तऽ गल गेल होते पानी में। आइए आ हमरा सार के बेटी कहै छै, अते हिम्मत भऽ गेल छै सार के बेटी कहै छै हमरा ये? हैं? हाथ लगे छै गर्दन काटि देबो भीतर गे। एते दिन से तू हमरा पर अत्याचार रहले करी, मौगी होके मर्दवा के रहले पिटी। हमरा मारबे लकवा वाला, हमरा मारबे? या एते मर हिम्मत जेती हो गेलो तोरा, तू हमरा पर हाथ उठाबै छै? तोरा तो साला काट देब, लक लाख दारी काट काट देब तोरा लाख दारी। लाल हाथ के बात करे है। उठे उठ उठ, दारू पिया तऽ अपन देह सम्हारे में ना आबे है, हमरे मारे ला आ ओतै खा। ज्यादा नाटक देखले ना, चिन्है छै कि ना हमरा? अभी मारे लगू, कोनो बाप काम दे तोरा दारी बते लाला तोरा रावण के बेटी तोरा। अच्छा लखवा वाला दारू पिया, मारबी हमरा, मारबी हमरा, मारबी या जा। ठीक ना मान मुकर दे छियै, ओकर उतर गेलियो अपना पर जिंदा गाड़ देबो अभी तोरा के अगना में। देखी जा, देखी जा, फेन मारी हमरा। लखवा वाला रे कथी कोई फुटा नहीं तऽ हमरा न ओ बाबा ए, ए, बाबा दारू पिका भी मारे जा आइ। चोट लगेगा, चोट लगेगा। ओ बाबा ए, आना बच्चा खसा के क्यों भगै छी तले लखवा वाला रौ? कतऽ भगली रौ कोर फुटा यार अंगना में? हमने कोनो बुझै छियै, ई लखवा वाला मामा तामा आयल छलै, वएह जनू लऽ गेलै दारू पिया देलकै। कोनो तऽ जो न मौगी के मारे, एक लकड़ी के एक सिलेंडर के छै ने लाते तर में पीच देबै बच्चर वाला। कई दिन से हमरा पर हाथ उठौलकै कि कोर फुटा नहीं तर। देखै छी सब गिट्टी सब बालू ने मिल गेल छै, सब जियान भऽ जेतै। कथी करै छी बुआ गए? कहाँ कुछो करै छियै, गिट्टी सब छलै बालू ने मिल गेल, इहे सरियबै छियै। आगे लेबर सब हेबे है तऽ तोरा कोन जरूरी है ई सब करैके? ई सब दोसर काम ने लागल है ने, ताले खराब नहीं भऽ जेतै, तऽ हम कहले सरिया दै छियै। एगो बात तोरा से पूछे के छल, पूछियौ? हाँ पूछा ना, कोन बात ह? हम जे ओहि दिन तोरा गाँव नहि गेल रहियौ? हाँ। बड़की कनिया हमरा की कहलकै जे मामा दुलारीके कनिया बदला, जे हम अकेले छी से अकेले हमरा नहि नीक लगैया। तऽ इएह हमरा तोरासँ पूछैके छल, तोरा जाइके इच्छा हो कि नहि हो? भेटेके तऽ हमरो मन करै छै जाइके, भौजी अकेले होतै, चलिए जेतै तऽ ओहिमे ठीक छलियै। तऽ उएह दुआरे पुछलियौ, नहि तऽ हमरा तरफसँ कोनो जबरदस्ती नहि है, नहि जेबै तऽ कोनो बात नहि, रहैया तोहर इच्छा हो जे हम जाय तऽ जा सकै छी, हम पहुँचा देबो। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।